अहाँके चंगा। क्या बात है, बहुत बढ़िया। ट्यूशन पर उतरते भेटत डॉक्टरक दलाल, ट्यूशन पर उतरते भेटत डॉक्टरक दलाल, जब फसलहुँ तो बुझू जीवते हलाल, जब फसलहुँ तो बुझू जीवते हलाल। से की सर्जरी, से की सर्जरी की कैनिक, डॉक्टर से तो नीक मैकेनिक। बिनु चिरने नहीं हैत परसौती। बीच में एकटा बात कही, छेपक छै जे एकटा नेताजी भाषण दै छलखिन, कहलखिन आदरणीय माताओं एवं बहनों, आखिर ध्यान गेलनि जे बाप रे घरो वाली आगा में भेलनि जे गारि पढ़ि लेलहुँ अपने से अपना, तो कहलखिन पर्वतिया माय के छोड़ि कऽ, सिन्हा जी के छोड़ि कऽ। एहिमे हमर ई कविता जिनका खराब लागे तिनका छोड़ि कऽ। तऽ की सर्जरी की कैनिक, डॉक्टर से तऽ नीक मैकेनिक, बिनु चिरने नहीं हैत परसौती, अल्ट्रासाउंड पहिने करौती, यूरिन कल्चर टीसी टीसी करू इंतजाम खून भरि सीसी, तै पर ऑक्सीजन के करू जोगाड़, नहीं तो सब मेहनत बेकार। आ मेडिसिन वार्ड जो जायब तो संग कोनो रोगे टा लायब। इमरजेंसी के डॉक्टर सब फैंसी, इमरजेंसी के डॉक्टर सब फैंसी, रोगी के निजी क्लिनिक ल जेबा ले पथने रहता पहिने सब बंसी। एक पुर्जा पर 9-9 दवाई, नाक के छिक्का के अलग दवाई, नाक सब के अलग दवाई, नाक से पानि चुआ के अलग दवाई, सब के अलग दवाई। एक पुर्जा पर 9-9 दवाई आ 2-2 से लागत सुई भोकाय। एक पुर्जा पर 9-9 दवाई आ 2-2 से लागत सुई भोकाय। रोगियों के है जांचू जे जांचब, हमरो औरदा है तखने हम बाँचब। तो जखने हम एलहुँ DMCH बुझि गेलहुँ जे हैत फजी है। अंतिम लाइन छै, ई लाइन नीक लागे तो थपड़ी बजायब, नहीं तो मोन मारि के रहि जायब। जय हो जय हो। एखने नहीं सुनि लिअ तहन थपड़ी बजायब। अंतिम लाइन जे आखिर सरकारे की करतै, ई विनोद बाबू सब की करथिन, आखिर सरकारे की करतै, डॉक्टरक बदला की भगवान पठौतै। आखिर सरकारे की करतै, डॉक्टरक बदला की भगवान पठौतै। मानवता के पतन भेल छै, नैतिक मूल्यक हनन भेल छै। चेतू चेतू हे इंसान, देख रहल छै सब भगवान। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया।